छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। देखियौ, पहिने एकटा कथा दऽ रहल छी, चौठी चाँद बाबाके कथा अइ, से अपने सब सुनब। हमरा जे अबैए से अपने सबके कहै छी, जे नहि अबैए से नहि कहै छी। पण्डितसँ पुछिकऽ तखन कहै छी कोनो चीज। जहिना अपना सब छी तहिना पहिले बड्ड लोकके गरीबी रहै छलै, आब तऽ कम गरीबी भेलैए, पहिले लोकके बड्ड गरीबी रहै छलै। तऽ दुनू बहिन रहथिन, तऽ बड़की बहिन जे रहथिन से गणेश चौठ करथिन, गणेश चौठ करथिन आ व्रत करथिन, इहे कथा छनि। तऽ व्रत करथिन तऽ छोटकी बहिन जे रहथिन से गरीब रहथिन आ बड़की बहिन जे रहथिन से अमीर रहथिन। तऽ गणेश चौठ करथिन तऽ हुनका आयल आयल भेल जानि। तऽ बड़की बहिन कहलखिन, छोटकी बहिन कहलखिन, गे बहिन, से तऽ कथी अहाँ करै छी जे अहाँके धन सम्पत्ति अइ? हमरा तऽ रोटियोपर नून नहि जुड़ैए, हम तऽ खेबो नहि किछु करै छी, हमरा तऽ रोटियोपर नून नहि जुड़ैए, दू टा बच्चा अइ, खाहू लए नहि जुड़ै छै जे किछो खाय लए देबै। कहलकै कि से हम गणेश चौठ करै छी, ताहिसँ से हमरा की कहै छै जे आयल आयल भेल जाइए। तऽ कहलखिन गे बहिन, हमरो बता दिअ ने। कहलखिन कि से गणेश चौठमे दही लगै छै, दही पौराइ छै, मखान मकइ लबै छै, नेबो लबै छै, पिरुकिया बनै छै, खजरी बनै छै, सभचीज बनै छै। कहलखिन गे बहिन, हमरा तऽ किछो नहि अइ। कहलखिन तोँ हमरा घर काज कर, तोरा हम देबौ चीज वस्तु, आ तखन जा कऽ तोँ करिहे गणेश चौठ। कहलखिन अच्छा ठीक छै। कहलखिन गणेश चौठके इहे चौठी चानके दिन आयल, बहिनके ओहिठमन काज केलकनि तऽ 5 सेर धान देलकै, धान गहूँम दुनू देलकै। धानके सेहो कुटि छाँटि कऽ रखलक आ गहूँमोके अपन कुटि छाँटि कऽ आँटा ताँटा पिसा कऽ धेलक। एकेटा घर रहै हुनका, बड्ड नियम निष्ठासँ। ई देखियौ, ई गणेशो जीके पूजा छै आ ई चौठियो चानके पूजा छै। गणेश जीके जे छनि महादेव, महादेव जे छनि हुनकर पुत्रके पूजा सेहो छनि एहिमे। गणेश जीके गणेश चौठ सेहो कहाइए, चौठी चाँद सेहो कहाइए। चौठके दिन पूजा होइ छनि तऽ गणेश चौठ आ चौठी चाँद दुनू कहाइए। ई कथा होइ छै ओहिमे। कहलखिन ठीक छै बहिन, देलकनि, सभ अपन कुटि छाँटि लेलखिन। एकेटा घर रहै। अहिना जहिना बहिन कहलक तहिना अपन कयलक पूजा, दिलसँ कयलक, हृदयसँ कयलक। कोनो पूजा पाठ करी तऽ हृदयसँ करी, ई नहि जे ठीके छै, चल ने होइ छै, कोनो कथु छै, भऽ गेल भऽ गेल, नियम अपन करै छी, जे पूर्वज कऽ एलैए से करै छी। नहि, श्रद्धासँ करू। पूर्वज जे बनाय एलैए से नियम छलैए तखने ने, ओहिसँ पूर्ति होइ छलै तखने ने। कोनो देवी देवताके पूजा करै छी तऽ श्रद्धासँ करू। बड़ा श्रद्धासँ ओ कयलक पूजा। पूजा कयलक, रातिमे जे सुतल रहथि तऽ देखै छथि कि जे एकटा एलखिन हँ, बूढ़ बुजुर्ग छथिन। कहै छथिन कि से हमरा खाय लए दिअ। हुनका बहिन लए एलखिन हँ, छोटकी बहिन लए। कहै छै कि हमरा खाय लए दिअ। कहलखिन ठीक छै, अहाँ लिअ, जे हमरा आइ छै, हम गणेश चौठ कयने छलहुँ हँ, से हम अहाँके खाय लए दै छी। की केलखिन हँ, खा लेलखिन हँ। खा कऽ कहै छथिन कि हे से हमरा लैट्रिन लागल। कहै छथिन हमरा तऽ लैट्रिन नहि, हम कतऽ कहबै रातिमे जाय लए? ओहि कोनापर लैट्रिन कऽ लिअ। फेर फेर कऽ लेलखिन ओ लैट्रिन। फेर कनि कालमे कहै छथिन कि से हमरा लैट्रिन लागल अइ। गणेश जी रहथिन आयल जाँच करऽ लए। हमरा लैट्रिन लागल अइ। कहलखिन जाउ, फेर ओहि कोनापर जा कऽ कऽ लिअ। चारू कोनापर हुनका लैट्रिन कऽ देलखिन गणेश जी। आ ओ पाबनि रहथिन कयने बहिनसँ काज कऽ कऽ, नौकरानी खटा कऽ, आ तखन बहिन रहथिन काज करबा कऽ, तखन हुनका 5 सेर गहूँम आ 5 सेर धान देने। ताहि लऽ कऽ अपन पूजा केलखिन, गणेश चौठ केलखिन। केलखिन जखन तऽ भऽ गेलनि। भोर जे भेलै तऽ देखै छी जहाँ जहाँ लैट्रिन कयने छथिन। कहलखिन जाइ छी साफ कऽ देबऽला से लैट्रिन कयने छलियै, दुनू बच्चा ओहिमे सुतल, घरवला नहि रहनि, कतहु गेल रहनि, ओहिमे सुतल छी, घिनाइत जाइ छी साफ कऽ देबऽला। भोरमे देखलक तऽ ओ बुढ़बा नहि रहए, चलि गेल रहए। देखलक जे तऽ चारू कोनपर सोना सर्फी रुपैआ पैसा धऽ नहि सकलक, ततेक चीज भेल। आब तऽ ई खूब खुशी भेल जे देखू, हम गणेश चौठ केलियै, हमरा एना एना भेल। की केलखिन हँ, आब हुनका सभ चीज भऽ गेलनि। बहिन एलखिन, गे, तोरा घरमे एतेक चीज कतऽसँ एलौ? कहलखिन एना एना अहीँसँ हम 5 सेर धान 5 सेर गहूँम लैली नौकरानी कऽ कऽ, ओहिसँ हम गणेश चौठ केली। रातिमे रातिमे एकटा बुढ़बा एलै, हमरा कहलकै कि जे हमरा लैट्रिन, खाइयो लेलकै, कहलकै हमरा लैट्रिन लागल अइ, कोना सब देखा देलहुँ, ओहि कोनापर लैट्रिन केलकै तऽ इहे छलैए। कहलखिन अच्छा ठीक छै, तोरा केना कऽ चलि एलखुन, केना कऽ एते धन देलखुन? आ हुनका तऽ सम्पत्ति पहिलेसँ रहबे करै। ओहो की केलथि जे गणेश चौठ केलथि। गणेश भगवान कहलखिन आब तोरा सम्पत्ति जायके टाइम भेलौ। बड़ा घमण्डी छै, बहुत अहंकारी छै, एते सम्पत्ति भेलोके बावजूद। ओहो फेर व्रत ओहिना केलक, 5 सेर गहूँम। कहलकै तोरामे हम काज करै छियौ, हमरो तऽ 5 सेर गहूँम आ 5 सेर धान दे। हुनको 5 सेर गहूँम, 5 सेर धान ई छोटकी बहिन देलखिन। देखसी जे होइ छै एकटा, से देखियौ, अहाँके भगवान जे देने छै ताहिमे खुश रहू। दोसरके देखि कऽ किया जरै छी? नहि देबनि तऽ जरयके अहाँके कोन महत्व अइ? कहै छै, जकरा हम फूल बनि कऽ नहि खुशी दऽ सकबै तऽ काँट बनि कऽ कैला चुभबै, से कहू। की केलखिन? ओहिना केलखिन। अहिना रातिमे हुनकर रहथिन घमण्डी, रानी रहथिन, तऽ हुनका केना दुःखके एको रत्ती अनुभव रहतनि? ओहिना ओहि घरमे झोपड़ीमे सुतलखिन। गणेश जी एलखिन, कहलखिन, हमरा खाय लए दिअ। खाय लए देलखिन। कहलखिन, हमरा लैट्रिन लागल हइ। कहलखिन की से जाउ ने, एहि कोनापर हेग लिअ, ओहि कोनापर हेग लिअ, ओहि कोनापर हेग लिअ। हेग लेलखिन। भोर जे भेल तऽ देखलक ओहिपर सभपर साँप, कीड़ा, सभटा जतेक सम्पत्ति हुनकर रहनि से सभ सम्पत्ति निपत्ता भऽ गेल। बहिन कहलकै, बाप रे बाप, ई की भेल, ई की भेल? कहलखिन, छोटकी बहिनके ज्ञान आबि गेल। छोटकी बहिन कहलखिन, अहाँके सभ चीज रहैतमे अहाँ हमरा घरमे काज कयली आ हमरा घरमे अहाँ नौकर बनली आ तखन जा कऽ ओ लेली। कोन जरूरत रहै देखसी करयके? अहाँके तऽ भगवान सभचीज देनहि रहथि गणेश जी, तऽ अहाँ कैला एना केलहुँ? फेर छोटकी बहिन गणेश जीके पूजा कयलक, हुनकासँ मङ्गलक जे हमरा बहिनके जहिना छै तहिना कऽ दियौन। देखियौ, तैयो बहिनके जहिना रहनि फेर तहिना भऽ गेलनि। तऽ पहिले जे भेलनि से सभके होइन आ बादमे जे भेलनि से किनको नहि होइन कहि कऽ उजरका फूल रहत से खोँटि लेब, मड़ड़ि उसरगि लेब, बौआ सब गोर लागि लेने रहत आ सबके प्रसाद दऽ देबै। तऽ ई गणेश चौठके कथा छलऽ। अपने सबके नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।